ई चुनावी साल अछि से बिहार वा ई कही जे मिथिलाके एकटा आओर उपहार भेटऽ जा रहल अछि। उपहार ई जे भारतीय रेलवे इएह अप्रील माससँ सहरसासँ नई दिल्लीक बीच दोसर अमृत भारत एक्सप्रेस चलेबाक तैयारीमे लागल अछि आ सम्भावना ई बनि रहलैए जे एहि ट्रेनक परिचालन इएह 14 अप्रील 2025सँ शुरू कयल जा सकैत अछि। जनतब दी जे एहि हाई स्पीड ट्रेनक अधिकतम गति 130 किलोमीटर प्रति घंटा अछि, जकर अर्थ ई भेल जे आन आन प्रीमियम ट्रेन सभक तुलनामे दिल्ली धरिक यात्रा ई ट्रेन कम समयमे पूर्ण करत। जनतब इहो जे हाई स्पीड अमृत भारत ट्रेनमे कुल्लम 22 टा कोच हैत, जाहिमे 11 टा कोच जनरल, 8 टा कोच स्लीपर, एकटा पेंट्री कार आ 2 टा लगेज कम एलएसआरडी कोच रहत। एहि ट्रेनमे यात्री लोकनिक सुविधा लेल कोच सभमे आधुनिक सुविधा सब देल जायत, जाहिमे LED light, mobile charging point आ फोल्डिंग टेबल सन सुविधा उपलब्ध रहत। संगहि एहि ट्रेनक एकटा आओर खास बात ई जे एहि ट्रेनमे यात्रा करबाक क्रममे अहाँके झटका सेहो महसूस नहि हैत। अहाँ सबके बुझल हैत जे ई ट्रेन पुश-पुल तकनीक पर आधारित अछि, जकर अर्थ ई भेल जे ट्रेनक दुनू छोर पर इंजन लागल होइत छै, जाहिसँ ट्रेनक गति आ स्थिरताक स्तर उच्च होइत छै। अहाँ सबके इहो बुझल हैत जे पछिला साल दरभंगासँ नई दिल्लीक बीच देशक पहिल अमृत भारत ट्रेनक परिचालन कयल गेल छल आ आब बिहारक दोसर अमृत भारत ट्रेनक शुरुआत सहरसासँ दिल्लीक बीच कयल जेबाक सुरसार रेलवे दिससँ भऽ रहल अछि। हालांकि रेलवे बोर्ड दिससँ एखन धरि एहि ट्रेनक आधिकारिक समय सारणी जारी नहि कयल गेल अछि, मुदा ई साफ छै जे एहि ट्रेनके शुरू भेलासँ सहरसा आ तकर आसपासक यात्री लोकनिक लेल राजधानी दिल्ली धरिक तेज आ सुखद यात्रा करबामे सहूलियत हेतनि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी। जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।